चट मंगनी पट बिया तैं जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तैं जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तैं जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तैं जिंदगी होइ छै तबाह। ए, झूठ पकड़ा वाला मशीन, ए, झूठ पकड़ा वाला मशीन किधर? ए, झूठ पकड़ा वाला मशीन, ए, झूठ पकड़ा वाला मशीन किधर? ए, झूठ पकड़ा वाला मशीन किधर? ओ काका, अब कैला है ना पछुआर सा। ए, झूठ पकड़ा वाला मशीन है, आबा ना हो। तोरी वाला में कोई नहीं आवे है। हे दीदी, हे आओ ना, झूठ पकड़े वाला मशीन है, ला लो ना, आओ ना। ओहो नहीं एलै। झूठ पकड़ा वाला मशीन की ना, ले लो ले लो, झूठ पकड़े वाला मशीन ले लो। झूठ पकड़ा वाला मशीन 5000 में क्यों झूठ पकड़ा? झूठ पकड़ा वाला मशीन ले लो, झूठ पकड़ा वाला मशीन 5000 में केहनो झूठ पकड़ा। कोई झूठ बदले, केहनो झूठ बदले तो फट से पकड़ ले। बस 5000 मात्र में, मात्र 5000 में केहनो झूठ बोला वाला के पकड़ ले। मशीन ले लो, मशीन ले लो मात्र 5000 में। ए, झूठ पकड़े वाला मशीन ले, सब झूठ पकड़ लेते, सब झूठ पकड़े वाला मशीन है। ए, झूठ पकड़े वाला मशीन की ना, ए, झूठ पकड़े वाला मशीन, झूठ पकड़े वाला मशीन। अब जाओ, अब जाओ, लिया ऑल इन वन एकेटा मशीन, हर एक झूठ के पता लगा सकैया। मशीन लो मात्र 5000 में, मात्र 5000 में झूठ पकड़े वाला मशीन। रुको रुको रुको। हाँ। कथी कहलक? झूठ पकड़े वाला मशीन। झूठ पकड़े वाला मशीन है ई? बस केहनो झूठ बजते तो ओकरा पकड़ लेते ई। ई मशीन? हाँ। झूठ पकड़ लेते? एकदम, कोनो झूठ बजते तो पकड़ लेते। ये झूठ पकड़े वाला मशीने है। कैला लोग से मजाक अथी करे छो? तोरा मजाक बुझाया? देखला? एना केला करे छो? झूठ देखला, झूठ बजबा कि फट से मतलब पकड़ लेलका। ए मतलब कोई झूठ बजते? हाँ। त उ कह देते जे ई झूठ बजे। झूठ बजे है, चट पकड़ ले है। आ एकेटा नहीं, केहनो झूठ बजते, कोई किनको टा के बजते तो चट पकड़ लेते। कते दाम रखने छो? मात्र 5000। 5000 हो? मात्र। मात्रे कहै छो, 5000 तोरा बुझाय कति? 5000 बेसी बुझाय आ नहीं लेके हाथ नहीं ला, हम बेच लेबे कतौ। आ ई झूठ पकड़े वाला मशीन तोरा मामूली बुझाय? केहनो झूठ बजते, दुनिया के कोई झूठ बच गेलै, कोनो झूठ, कोनो कोनो झूठ झूठ पकड़ हाँ, लेतै। हाँ, कोनो झूठ। जा हो, हाँ। तू सब हमरे उल्लू बनवा लगला। जा जा जा। तोहरा विश्वास नहीं लगे हा त जा। झूठ पकड़े वाला मशीन किनो, झूठ पकड़े वाला मशीन मात्र 5000 में। ए, झूठ पकड़े वाला मशीन किनो, झूठ पकड़े वाला मशीन मात्र 5000 में। केहनो झूठ पकड़ सकैया। अब जाओ, अब जाओ, मात्र 5000 में केहनो झूठ पकड़ सकैया। झूठ किने वाला मशीन किनो, झूठ पकड़े वाला मशीन। आओ, तू कथी गांव में बेची छो ई झूठ पकड़े वाला मशीन? ई कथी है? ई है झूठ पकड़े वाला मशीन, ऑल इन वन। केहनो झूठ बजते कोई तो हाँ। चट पकड़ ले है ई। गेदया गेदया, ई तो बड़ कमाल के चीज भ गेली। त ई हेबे करे कमाल के मशीन। आई हो, केते में दै छौ? आ एकर कथी कथी फायदा हमरा निमन से फरछा के कहा। मात्र एकर दाम 5000 है आ एकर फायदा घर वाला घरवाली के झगड़ा होय, हाँ। कोर्ट कचहरी वाला झगड़ा होय, हाँ। चाहे कोनो बच्चे कतौ गेल रहे झूठ बाजि दे, मात्र झूठ बाजे वाला कोई अगर हाँ। कोनो झूठ बाजि देलकै चट्टी पकड़ लेला। हे त बड़ बड़का मशीन भऽ गेल। बड़ बड़का केकर खूबिये उहे है। गेदैया गेदैया, तब तो ई मशीन हमरा सबसे बेसी काम लगतै। कैला कि मर्दबा के कुछो पूछली तऽ सच्चाई न बतबै छै। अही मशीन से एकरा पता लगतै कि कत्ता कत्ता मुँह मारैत रही हवा आ कत्ता कत्ता दिन भरि टाइम बितबैत रही। से हम मशीन तऽ कीन के छोड़बै। हौ, मशीन तऽ हमरा तोहर बड़ पसंद अलो। हाँ। लेकिन देबह कते में मिला के दबह नहीं किनका? मात्र कहली ना 5000, ओहिमे कम कोनो होय वाला नहीं। आ कहली ना 5000 दाम है आ काम अते बड़का है, केहनो झूठ पकड़ ले है। तनिका कम निमन से करके दबह देखू ने। आ एकदम अहाँ पहिले पैसा गनू आ हम अहाँके मशीन दै छी, अहाँके झूठ नहीं पकड़त तऽ हमरा कहब। हौ, तू हमरा पाछा से ठकवा तऽ नहीं नहीं ना? एको पाई नहीं, एको पाई नहीं ठके वाला बात होए। हे, एना कर नहीं तऽ। हाँ। 4000 रुपया दै छियो, दऽ दा तू हमरा। देखियो, देखलियै? आइयो। देखलियै झूठ के परिणाम तुरंत पता लागि गेल। झूठ। झूठ बजबै फट से कहि देलकै। ई बजबो करी है। तऽ बजतै नहि तऽ पकड़तै केना? झूठ। झूठ बजलियै, कहली नहि ओ एको रुपया कम में नहि, ओकरे दाम है ओ ओते। 5000 रुपया दियौ, अहाँ लऽ जाउ आ नहि विश्वास लगे तऽ देख लिअ, अभी विश्वास करा देलक। हाँ, ये हमरा विश्वास भऽ गेल ई मशीन साचो के है। साचो के एकदम एकदम परफेक्ट मशीन है। तऽ 5000 रुपया तू लेबे करबो? हाँ, पूरे 5000। हे, तेना कर, ई 5000 रुपया ला, हमरा ई मशीन दऽ दा, हमरा बड़ जरूरी। पूरे देबै, कनिको गलती रहतै तऽ फेर पकड़तै ई। हाँ। हाँ, 1 2 3 4 5, हाँ 5000 में है। देखी मशीन तोरा हम जेहने बेच लियो तेहने तू ओकर काम कर दी है आ झूठ पकड़ी है। ई नहीं कि मतलब हम बेच ले लिए तऽ ई नहीं कि ओकरा गलती करी है। हाँ। ले बढ़िया से जो निमन से सिखा आ दियौ। एगो चीज आरो कहै छी। हाँ। आब तऽ हमरा पैसा दऽ देली। हाँ। अहाँके विश्वास नहीं होइ छल। हाँ। अहाँ कोनो झूठ बाजि कऽ देखाउ आ हम कहै छी अच्छा कि अहाँके पकड़ लिअ कि नहि। अहाँ कतऽ से अबै छी? जनकपुर से। जनकपुर से। देखलियै अहाँ झूठ बजलियै, चट पकड़ि लेलक। ये हम तऽ जनकपुरे से अयली है। झूठ। देखियौ तैयो झूठ बजते है। पिरारी गांव। पिरारी गांव, पिरारी गांव से एलियै अहाँ? ये तो हमर नैहरा जनकपुरे में है। तऽ है तऽ एलियै पिरारी गांव से ने। हाँ। आब देखियौ आब विश्वास भेल? हाँ, ये आब विश्वास भऽ गेल, मतलब कहीं कोई एनी ओनी न, कनिको एनी ओनी से नहि है से पॉइंट पकड़ एकदम पॉइंट, एको रत्ती तल बिचल भेलै तिलो भरि के। हाँ। तऽ चट पकड़ि लेलकै आ पकड़लकै तऽ आब तऽ विश्वास भेल। हाँ, आब अच्छा विश्वास लिअ, भऽ गेल। आब ई अहाँ लऽ कऽ जाउ। हाँ। आ कोनो झूठ होतै बजैत कोइ तऽ एकरा लऽ कऽ जायब, या नहि पकड़ि देलक तऽ फेर ओ कहब आ देखबे केलियै। आब अहाँके तऽ विश्वास भऽ गेल। हमरा विश्वास भऽ गेल। लिअ लऽ जाउ। हाँ, लेकिन एगो बात बढ़िया से बुझि लिअ। कथी? झूठ जे कोइ बजतै हाँ। तेकरा एकरा बुझबै केना कऽ? हाँ। तऽ ई पहिले झापट मारतै, ए। तैसे बुझऽ पड़तै कि वास्तव में ई झूठ बजलियै। मतलब जखनी लोग झूठ बजतै तखनी झापड़ मारतै। झापट मारतै, हाँ, तब बुझि लेबै कि ई झूठ बजे। हाँ, हाँ, लिअ। होतै, आ बुझि गेली ने? बुझि गेली। अच्छा लिअ जाउ, ए बढ़िया से दे है आ बढ़िया से काम कर दिए एकर। ले जो, अब हम जाइ छी। होते मौसे। चल चल चल, आब तो हमरा सबसे बड़का संपत्ति हम कीन ले लिया। बाप रे, मर्दवा कथी कहाँ से लेली पर उठा के आ कभी रास्ता पर भेट ले। झूठ। माइके, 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 माइके। अरे तोरा तऽ हम चिन्ह, तू हमरा केला मारै छै? हम झूठ ना तऽ बजलियै। हाँ, किनलियै तऽ ढौआ छै आ एकरा कहै छै हम पैलियै, तै पर जानू मरल। एहिके मतलब ई मशीन हमरा बढ़िया पकड़ायल। चल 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 चल। ए मशीन, तू एहि बार ठाढ़ रह, हम बजबै छी मर्दवा के, घरे में होते अखिनते बजैले हम अबै छी। अते अते। कहाँ गेलियै? हाँ, की बात? हाँ? की बात दिखाओ ना, ये के है? देखी ना कथी है। हाँ? कथी है? कहू ना, हमरा गुमराह कर लेती, हमरा नहीं मिलबे। की बात? मशीन है ये। मशीन? झूठ पकड़े वाला मशीन ले लिया। ए जो कोई एकरा उल्लू बना देल के बुझाइया। आके विश्वास नहीं लगी हवा? यही जते झूठ बोलती ना कोई गोरा से पूरा झूठ पकड़ी छी, से मशीन ही झूठ पकड़े वाला मशीन भेलै। ई थारा उरो को बनबै छी। चियार लो दा, चियार लो। ई मशीन मशीन झूठ पकड़ वाला है। जेते दांत चियार के चियार मशीन लायल छी से बात बुझ जा। मशीन है ये हाँ ये मशीन है, वो झूठ पकड़े वाला मशीन। ई स्विच सब आ मशीने है तो वैज्ञानिक सब रंग बिरंग के पाट पुर्जा लगेले रहै छै ना। ई मछली वाला पाट आएगा, धोती वाला मशीन है। कते निरखले आई कहीं नहीं देखले छलिए। मशीन 7 बजे छे का बजे झूठ पकड़ै छी, 7 बजै छी ने। त अहाँ ई बताउ आइ भोरे से अहाँ कतऽ गेल छलियै से कहू पहिने। पागल छी अहाँ, हम ऑफिस गेल छलियै। झूठ हैं? झूठ सरासर झूठ। हाँ, नहीं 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 झूठ बजा गेल, बजा गेल। रमजा के चाय दुकान पर गेल छलियै। झूठ फेर झूठ झूठ, फेर झूठ। भोरे कतऽ गेल छलियै से पहिने सच सच बताउ। अब की करू, जे बजी सब पकड़ा जाइ छै। एकर मतलब आब झूठ बजनाइ ठीक बात ना, साचे बाजि छै। वो मीना मैडम के घर गेल छलियै चाय पिए ला। गे माँ, गे माँ, तऽ मीना मैडम घरे आब भोरे भोरे की लागल छै पहिले कहू तऽ। देखू हम वही पर हमरा अहाँके शंका लागी छल, अहाँ कुछ न कुछ गड़बड़ हमरा साथ कर रहल छी तब हम ई मशीन ले लिए। हे, अहाँ एते प्रेम हम ककरो से नहीं करै छी, बुझली कि नहीं? झूठ झूठ अभियो झूठ, अभियो झूठ मशीन कहै छी, अभियो झूठ। नहीं मतलब कह के मतलब घर परिवार के जे रिश्ता छै हम एको रति दया बया कमरो नहीं। झूठ झूठ अहाँ चलते हम दोसर पर नजर उठा के नहीं तकै छियै। झूठ झूठ नजर उठा के नहीं तकै छी तऽ केना ई बात मिललै, केना केला झापट मारि देलक का? मतलब नजर उठा के तकै छियै। हाँ। मतलब गलत कुछ नहीं सोचै छी से बात। झूठ आब कहू, आब कहू, हम तऽ बुझै छलियै बड सतवर्ता छी, लेकिन अखन गे माई, गे माई, ई तो हमरो मारी है, नहीं कुछो करै छी। बड सतवर्ती छी कहै छलियै, बड सतवर्ती छी। आब की भेलै, ई मशीन ले लिअ हमरा लेल 100% नीक भेल। आब हम बुझ हमरा पास शौक करै छी से बात बुझ जाओ। शौक केना नहि करू, अही के लाल मशीन कहैया ने। बोलू सच सच बाजू। हाँ हम सच सच बाजै छी, लेकिन हाँ। हमरा पे अहाँके शौक लगी। नहीं नहीं शौक एहि दुआरे लगे जे मशीन अहाँके कहलक। तऽ तऽ मशीन बोलू। अहूँ के कहैया नहि, मीना मैडम के नाम ले आब हमरा ले घरे कहि सब दिन अहाँके नाश्ता कर कतरा ले कहै छी अहाँ। अरे ऑफिसर है तऽ हम ओकरा लग नहि जाउ। तऽ हम तकबो नहि करू तऽ अहाँके ओहि पर हमरा लिखैत नाश्ता खाउ तारा लिखैत कहैत हम खैले छी, अहाँ ओहिए जगह के खाइ छलियै। ए बेसी बात नहीं बढ़ाओ जे हम कह दे हमरा ई बात ना। बेसी हाँ, अहाँ हाँ, नहीं 24 बढ़ाओ, घंटा रही हाँ। थी एक दोसर के शंका लगबै, एक दोसर के दोसर हाँ। के यहाँ कथी आप हमरा शक लगे छलै शक लगे। सब बात उ सब सब उगली छी कि अभी त मशीन वो मशीने कह देलक नहीं, मशीन हाँ। आउ के कहल कि नहीं? केकरा पर तकै छियै, के है के है कांटेक्ट में? मीना मैडम घर के जाइ छियै से पहिले कहू। अरे बाबा हम तऽ कहलियै चाय पिए गेल छलियै। तऽ हम केकरो झूठ नहीं नाश्ता खाय ले छलियै ओकरा घरे। झूठ झूठ पर झूठ आप नहीं बर्दाश्त होत। देखो हम कह दै छी कि हम हमरा पीत नहीं हम कह दै छी कि सच सच बताओ जल्दी जल्दी, हमरा दिमाग खराब हो जाब। अरे अहाँ अहाँ के तऽ मारलक थप्पड़? अहाँ वो ने मारे छै थप्पड़। तब तऽ हमरा वही ने मारलक थप्पड़। नहीं अहाँ अभी तक कहलियै मीना मैडम घरे जाइ छी, अकेले जाइ छी ओकरा घर से पहिले कहू। आई मीना मैडम अहाँ कहलियै हम ककरो पर नहीं तकै छियै, तऽ किया मारलक? ये तो तकै छी ना के घर के लोग के बेटी ई पुतहु तब नहीं तकवा के। झूठ गे माई, गे माई, आब का आब की है गे माई, गे माई, कनी निमन से बाजू। आब की बात? ये झूठ के मारी जान की पाटी बाबा। किन के ललियै या? बाबू कथी है? अरे भाई कथी है? रे ई मशीन है झूठ रे रे पकड़े वाला। पहले तो का कत गेल छलियै? हम स्कूल गेल छलियै। झूठ झूठ तू कत गेल छली ताऊ झूठ बाजै। सात सात बाज, ई झूठ पकड़े वाला मशीन है। सात सात बाज। मोबाइल में मोटू पतलू देखी छली। झूठ आब का, आब का देखी कथी कान तोड़ देलक बा, कथी है? 7 बजाबे वाला मशीन है, झूठ बाजै तखन ते झापट मारतौ। तोरा पकड़ लेलको से? पकड़ लेलक जे हमरा बुझी ना पैंट गंदा कर लेलक। तू कथी मोबाइल में रहलियै फिल्म देखी। झूठ फिल्म देखे चलिए तो। फिल्म देखी चली अभी। कौन फिल्म देखे चलिए? बढ़िया फिल्म देखे चली बगल में। हाँ, आब कह यार। दूसरे झूठ फिल्म बोली देखी छी छौड़ा। चलिए। ई जर बीतना एक बीता का छौड़ा इहो झूठ बोलबे के हमरा ठकित रही हवा। दूसरे फिल्म देखी चलिए। अरे दोसर कोन फिल्म होइ छै? तू दोसर है फिल्म ये है यार, पागल युक्ति बुझे वाला है, कह देला। दिमाग लगाओ। तेने बेटा तेने हर तेने ठेका गे माय गे। हाँ, देने हर देने ठेका, देने बाप देने बेटा आ देने मतार। ये हम त नहीं करै छी तैयो हमरा मारे अब। आ अही जब पकड़ा गेलै ने। पकड़ा गेली कथी? अहाँके पकड़लक सबसे पहिले। बेसी हमरा ला बात नहीं बता, बुझलियै कि हमरा यहाँ हमरा बात हाँ हाँ। हमरो सोचे छलै कि कतऽ रहे भरि दिन जुड़ि के, हम ऑफिस जाइ छी, ड्यूटी जाइ छी आ ई मीना मैडम। ठीक है, ऑफिस के पकड़ा गेली, ड्यूटी के पकड़ा गेली, मीना मैडम ला पकड़ा गेली, ठीक है। अहाँ कतऽ पकड़ैली? या हम त ताके वाला बात करी त हम त ताको ना आँख बंद करके जेबै त हम बाट केना चलबै या गे माय गे माय। आब आब या हम त ताके के बात करै छियै, ई कैला हमरा मारे, हमरो न समझ में आबी। सच बात बाजू आब, सच बात बाजू, के है? माय गे माय। केकरा जरे बातचीत होय है? ये हमरा समझ में नहीं आबी है ककरो। झूठ। गे दैया गे दैया, ये हम कथी करू ये? निकल तो, तो घर से निकल, सबसे बढ़िया तो घर से निकल, हम बुझ गेल। हम घर से केना घर जाइए? से निकल तो ये यहाँ जाइ छी त यहाँ घर से जाउ न, हम केला हम केना घर से जाऊ? आ जाइ छी। हमरा मीना कहि मैडम। देल तोरे मशीन लाइल हो ने। ई मशीन झूठो बदी छै। ओ वाह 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 वाह। झूठ। ये मशीन हमरा पर लागिल, हमने किन के ले। ना ये 7 बजे या कहलकै या लास्ट में अंत में इच्छा 7 बजलिए, 7 बजलिए, हम हाँ कहि देलिए, मीना घरे गेल छलिए तऽ 7 बजलिए। नहीं त यहाँ अहाँ झूठ बदी। अहाँ कहू अखन तो। ओ बाबू, ये हम नैरा जाइ छियै, नैरा घरे तकी छियै, नैरा घरे बैठी छियै। झूठ। ओ बाबू। आब? जो मारे छै गे माय गे। बोलू ना, देख तो चुपचाप चल जो, घर से चल जो। अरे तो जो, तो जो, तो हम मारने गे माय गे। तो जो, मारबे नहीं, मारबे नहीं, तो जो। मारे छी। तो जो। तू नहीं जाबो। हम कत जाओ? हम कत जाओ? मीना मैडम। दुनू दुनू जे दुनू बाप मतार बेटी जे की कहै छै जे बेटा मतार मिलके हमरा बेवकूफ बनबै छलियै। हाँ, छियै। आब पता चल गेल ना? छियै तै लागी बेवकूफ बनै छियै। देखू, अब हम सब सब समझ गेली, ई बेटा हमारे हमरा ई लगता। बेटा हमर हमर बात मान। ई बेटा। झूठ झूठ। ये हमर बेटा है। झूठ झूठ। एकर मतलब ई बेटो हमर ना है। त ई केकर बेटा है? हमरे आगे बेटा है ना। झूठ झूठ। अच्छा, अब रहू, एक बाप के बेटा है तो हम कहियो हम फिर छा लेबा। झूठ। गे माय गे माय। झूठ। गे ये गे मतलब ई होय अपना बाप के बेटा नहीं तैला मशीन फेर एकरो मरल के। ओ बाबू बाबू। ए जे बेसी जे जे लगन करब कि नहीं तब जे ना से हम कह देब। ये से कह हमरा देली। बेटा दबरा के नहीं त ये के मशीन। हम नहीं कहै छियै, ई मशीन कहलकै या, मशीन कहलकै या। ये मशीन तो ये के कहै है ना। ई हमर बेटा है। झूठ। देखलियै, एकर मतलब हमर बेटा ई न है। आ यार तो जब एक बाप के बेटा छी त मरल का मशीन की ना मरल का कहियो त केना ना फेर मारत। से हम पूछै छी की कहलकै अखनी, की कहलकै या? हम कहले हमर बेटा है तऽ की कहै छी? कथी कहै छै? अहाँ कहियौ तऽ। ई हमरो बेटा है। हमरो नहि। हाँ। आ यहाँ कहियो त हम एक बाप के बेटे छी से कहियो त केना के मशीन छोड़ दैये। ये ना झगड़ा ना करो। झगड़ा यहाँ कर जो, हमने झगड़ा कर। हमने झगड़ा करी। हाँ, ई मशीन झगड़ा झगड़ा लगाबी, झूठ। ठीक है, रहू, आप घर में ही रहू, हम जाइ छी। ओ ओ, कथी भेलो? कथी भेलो? तोरा सब कैला ना हल्ला करी छ? अरे ई पागल है, ई बेटा कहै छै हमर है तऽ हमरा माने झापट, वो कहै छै हमर है तऽ ओकरा माने झापट। ई मशीन? मशीन। ओ मर्द, ई मशीन के तऽ हम देखने छलियो ग, ई कोई बेचै छलै बुझलह ने, आ ई मशीन के चक्कर में पड़ कऽ तो सब अपन घर परिवार बर्बाद ये कर। हाँ, ये बउआ, ओए मशीन हम 5000 में किन के लै ली आयो नी हमरा। ई मशीन तऽ हमहूँ देखने छलियै रास्ता में आ हम एकरा छोड़ छाड़ देलियै। ये ई त निमनो बात कैले छी तैयो मारै छै आ बेजाय कैले छी ई तैयो तऽ अहाँ मारै छै। कहली तऽ मशीन के चक्कर में अहाँ सब घर बर्बाद कर लेब। ई मशीन हटाओ, मशीने हटाओ, झंझट सब सफा। छोड़ छोड़ के फेंक दो, निकाल न त हमर घर परिवार तोर टूट पर जाए। अपन ओनी चल दियो, चोरी में आही लाल छी, कहि दियो कथी सिखा देलियै, कहियो से। हाँ, मशीन के पठा दियो। रे मशीन दे, जो जो तू जो। हाँ, तोरा एकरा सबके हमरा घर परिवार बर्बाद नहीं जो करियो। मशीन जो झगड़ा लगावे वाला मशीन छै जो। जो जो जो, हम नहीं ले बुझलम, 5000 रुपया जुगा में हार गेली बात। केहन मशीन है बाऊ बाऊ, मार देलक। बाऊ बाऊ। ए, आइ दिन से एहन चक्कर में नहीं पड़ब। से कहि दै छी। हाँ ये बउआ। दुनिया सब चीज निमने चीज ना है दुनिया में, बहुते एहन चीज है जो घर परिवार बर्बाद कर देतो। यो। ओ कतेक आदमी जो सब वैज्ञानिक के युग भ गेलै, कते एहन चीज सब बना देने है, बुझलो ने, वैज्ञानिक सब जेकरा हमरा तोरा यूज कयल नहीं होता तो उ तोरा बर्बादी कर देतो। कह देलकै बड़का खनते ई छलियै, कतऽ चलि गेल, हम कतऽ चलि गेल छलियै। तो वही दुनू में दुआरे विस्फोट भऽ जेकरा गेल नहीं छलियै। जानी तेकरा प्रयोग नहीं करी, यहाँ बुझलो ये ने? बउआ बोले यहाँ सही टाइम में आके हाँ। समझा देली आ नहीं तो तों पढ़ै लिखै छे तऽ निमन से पढ़ लिख, क्लास कर, आ मोटू पतलू आ फल्ला चिल्ला नहीं देखऽ के। ये नहीं देख ला, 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 हम चलै छियौ तऽ, ला। ये जाओ हे। आब जाओ नाश्ता बनाओ, कनि हमरो भूख। आप नहीं जाए मीना मैडम कोई बस कर दे। फेर कहै छै आ फेर जेहे न तेहे बजै छै। चल। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा।